चलू आब रंजना केक कटिंग करतथि आओर सेलिब्रेशन ओतेक पैघ हमरा सब नहि केलियै तऽ चलू हम बतायब ओ चीज लेकिन फिलहाल रंजना चलू केक काटू। चाकू कहाँ है बेटा? मम्मी को दे। ई तहनसँ बहुत ज्यादा एक्साइटेड छै जे हमर मम्मी कखन केक काटत एकरा। आओर एते देरसँ पूजा नहि भेल छलै तऽ कहै छलै मिठाइ खायब, पूजा भऽ गेलै तऽ आब नहि खाइ छै, तहिना केक पर ध्यान छै। बोलो मम्मी को happy birthday. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Ranjana. हैं तऽ चलू केक रंजना काटि लेत, ऋषु बाबू खुअबियौ। आ चलू तऽ हमरो खुआ देलथि। हँ, केक खा लेलहुँ आओर ऋषुके कनि बेसी खुअबियौ। थोड़ा सा मम्मी को भी खिला दे ऋषु, उसमें से ले ले और मम्मी को खिला दे। खुआ ओ तऽ अपने देखियौ नहि, मम्मीके कनि खुआ दियौ ने एक रत्ती। देखियौ अपने खाइ पर ध्यान देने छै, मम्मीके खुआ दी बेटा। तऽ चलू हमरा कैमरा पकड़नाहर केओ नहि छै तऽ रंजनाके कनि केक खुआ दै छियनि। आओर एनाहिए खुआ दे, रुकू हम दै छी। अच्छा लाओ दिअ। पार्टी करेंगे। पार्टी करेगी? कते टा मुँह में लागि जायत, ई छोटे छिन दिअ ने। हाँ चलो, हैप्पी बर्थडे टू यू। आइ रंजना हमर बर्थडे गर्ल सेहो छथिन। तऽ आब देखियौ ओहिना खा रहल छै ऋषु हमर। चलू प्लेटमे दऽ दियौ ने। तऽ चलू हमरा सब केक खेलहुँ आओर ई हटा दियौ तऽ।